के भौजाई गए। हाँ, लेकिन जे बात है बड़ा निक लगैत रहे ने ओकरा घर जाइ छै त हाँ। ओकर भैया जी आयल है लोला कहीं के पे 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 के जे बजै ह बड़ा सुंदर लगै सब दिन एके रंग रह गेलै ने गे। पहिले हम से देना तो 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 करे छलै। लेकिन एकटा बात, दुनू गोटे सासुर से जाइ छै, कते मन लगै छै ने नैहर में। हां गे, सासुर में नहीं मन लगैत रहै छै भरि दिन वरना घर में बैठल शादी के बाद तू कहाँ छले और हम कहाँ। शुक्र है भाग अपना सबके जे मिलल छै। चल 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 गए मकई की खेती है। से पता है केकर मकई के खेती है? के कर? बमनपुर वाली बुढ़िया के। ओ हाँ। माय गे, तुर के चटनी बना त चुरकी पकड़ के खाइ लेता। हाँ, वैसे कुछ मकई ने ताक चल। यार, लेकिन ओढ़ा के बड़ा मन करे। हाँ, ओरा खाय के तो हमरो मन करे छै। पता हो अपना सब केना खाय छली ओढ़ा क क के, केकरो में से चोरा के लियाबै छली। केकरो में से चोरा के लई ओढ़ा कलु आ नून आ नेमो रगड़ के आहा स्वाद जे लगैत रहे हाय। जब मकई के ओढ़ा खाई के मन हाँ त चल बमनपुर वाली बुढ़िया के देख कब छै अगना में हो या कि नहीं है। आ सही तोरा बात। के फटाक से तोरा फटाक से दुनू के खाए। हाँ, वो नहीं तो अखन दुपहरिया के समय छै ना। हाँ, अच्छा। हमरा तऽ बुझ पड़े नहीं होते होते आ कतौ कहीं खिंचाय होते तऽ? बुआ लगा ओय वैसे भी गाय ई गाछ रोकरे है। गई हाँ गई देखी गाय ना एबर आमो बड फड़तै गाय। ए सोचे लुबुद्धि लागले गाय हमरा माय तो मन करे कि जब तक काम फड़ते ना पकते नहीं जब तक हम जेबे नहीं कर जाता। हम उएह सोचै छलियै कि एहि बेर के आम खाइए के जेबै एतऽ सँ। अगर चलि जे जेबै, चलि जेबै तऽ फेर बुढ़िया के आम के झखैतै। हाँ, आ की एक बात कहे फूफी, आम को अपना सब टिकला छिल छिल के केना खाइ छै लिए नून जरे मिला मिला के नून मिरचाइ दऽ कऽ मिला कऽ। चुप न गे, चल न जाके देखै छी, देखै छी। आ, की करे बुढ़िया नहीं करे है भगवान के दया से। हे भगवान भगवती, हे भगवान भगवती, नहीं रही बुढ़िया। गई माय गे, ये सुतल है की? ओ ई बुढ़िया तो सुइत को फोफ काटे हो गए। आ बोलो मजा चल। हाँ, आब तो रोकना हर टोकना हर कोई नहीं। ई बुढ़िया फोफिया के एम्हर सुतल है आ चल अपना दुनू को एम्हर मकई के ओढ़ा बना के खाइ छी आराम से। हाँ, किया गेले कहै बुढ़िया के कि मकई के तोड़ के अपना सब ओढ़ा बना के खेबी। अरे चल ना। लोक बियाह करे है कन अपना अपना कनिया के अपना लग राखे है। आँय, आ हम बियाह केलहुँ तऽ किछे दिन हमरा ओतऽ रहल हमर कनिया, आ भागि गेलै यो अपना नैहरा। आँय, कहलकै कि यो मैट्रिक के परीक्षा चलतै से हमरा जाय दिअ, मैट्रिक के परीक्षा देबै आ चलि अयबै। आँय, आ से देखब मैट्रिक के परीक्षो भऽ गेलै, रिजल्टो निकलि गेलै। आँय, आ एखन तऽ कोनो था पता नहि छै हमरा कनियाके। आँय, हमरा घर पर सब बाजलक सब दिस से, कहलकै आरो बियाह केलही तऽ कनियाके नैहरेमे छोड़ै लए केलही। आँय, ओते रहतौ भरि जिंदगी, जेबै से नहि बिदागरी करा के लऽ एबै से नहि, तब जाइके हारि थाकि के जाइ छियै या सासुर। आँय, जाइ छियै ससुरोके 10टा बात कहबै, कहबै किया नहि मैट्रिकके परीक्षा खतम भेलै तऽ किया नहि दऽ गेलियै। आँय, सही बात छै। देख नीक लगै छै गाय, अपने से बड़ा बनबै छियै, दुनू गोटे खायब। हाँ। ई मजा ससुराल में कहाँ। लेकिन एगो बात कहियो। हाँ। तोहर दूल्हा कहाँ रहै छौ गे? हमर दूल्हा कमलाडू रहै छै। तमिलनाडु रहै छौ? हाँ। आबै नहि? हाँ, ताहि दुआरे तऽ कहलियै हम कि अखन तक किया नहि भेलै घुसकी रानी के। अच्छा, हमरा तऽ तू पुछली, आ तोहर दूल्हा कतऽ रहै छै से पहिले हमरा बता, कतऽ रहै छै? हमर? हाँ। ए, घरे पर रहै छथिन ना। ओ तऽ तोरा केला नहि भेलौ? उ बात है कि कहलखिन हाँ, उ कहलखिन कि कि हमरा अखन खेला खेला के दिन है तें दुआरे। ओ तऽ तोरा खेला खेलाय के दिन हो, हमरा कथी बच्चा खेलाबे के दिन छै? नहि, फुक फुक फुक। हाँ। धोछबा धोछनिया सब गेताय गेताय, ई की हम देख रहल छियै? हमरे खेत में से मकई तोड़ के आ हमरे जगह जमीन पर ओरहा बना के दुनू खाए। अखन से एकरा दुनू के हम बताबै छी। ओय गे धोछिया, हमरा सुतल देखली त तू सब सोचली कि बम्मा वाली मर गेल। ना ना, आय अरे आ हमर मकई के खेत में से मकई तोड़ के आ ओरहा बना के खाय छै। मोबाइल चिकन सुन ना काकी के, काकी सुन ना, सुन ना, सुन ना, कथी कहै छियै? कथी कहै छै? ए, तो मारो हमे कोई तोरा लिए के तोरे में से, लेकिन कथी कहलियै या माय गे, काकी के कोई नहीं कह धक देबे ला खाय लिया, तोर पुतो छलो से दिल्लीए में रहै छ। हम कहलियै मकई के ओरहा बना लै छियै, एमे नून नेमो ई सब रगड़ के आ तोरा सब देबो, तोरा नीक लगतो एहि पर देबो कि कथी पर देबो गे काकी? हमरा कोर करेजी पर दे धछिया कहीं के। सो सो बेटा छियौ। के काकी हे सर पिंकी आ रिंकी बहन उकायल ह चुप देखे ना वहाँ के पिंकी आ रिंकी का हो रिंकी रिंकी के तब तक तोरा सब के हम भाग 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 छै कहाँ रुक ना अरे हिम्मत हो त रुक दे रुक तो के भाग ना तोरा सब के ये बुझाइ हो सासुर में का बांस गरास होय नहीं हो त नहरो में उछन्नर के पहरा देने छी काकी छोड़ ना तू खाए छोड़ छोटा पकड़ के पोटा बाहर निकाल काकी तू खाए के घुसकी आय लोही वाला चाल चलन हो पता नहीं सासुर में केना गुजारा होत त दुनू चौरी के गए गए आय? काकी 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 छोड़ दे एगो एगो तो तोरबे के लिए खाए हो एगो तोड़ ली आ आठाना तोड़ ली 20 गो तोड़ ली ना 20 गो रुपया दऽ देबो हमरा 20 रुपया के धमकी दै छै दीदी, हमर गए। सामान बर्बाद कैले है तू दुनू मिलके तो तोरा दुनू के तो सजा मिलवा के चाही चल हमरा घर पर बांध के दुनू के दुखाए। आ सब बढ़िया से पिटबै। अरे बा ई कथी के भीड़ भऽ रहल छै आँय कथी के हो हल्ला छै आय चल अपना घर पर आय लऽ की के भेलै चल। ये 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 की भेलै हाय, कथी हे हे करै छै कथी के हो हल्ला भऽ रहल छै सुनल लगे है आय कथी के हल्ला हो रहल है दुनू चरनिया है तोर से तो की करोगे चोरनिया छै हां बुझियौ कथी चोरा लेलक अहाँ के हमरा खेत में से मकई चरा के औरहा बना के दुनू खाइ छला अरे तोरी बहिन हां इहे लोही वाला चाल चलल है इएह लोहे वाला काज करे जाइ छी अहाँ सब आँय छी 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 बच्चे है कन मारू ना दू झोपी दू झोपी मारू ना मारबै की एकरा दुनू के बढ़िया से बांध के इएह संस्कार आ तब सिखबै पिटबो। छै माय बाप आँय जे चोरी के काज करने घूर आँय इएह काज करे जाइ छी के है जाइ छी हम थाना पर लके जा हटू हटू बीच में से अरे तोरी बहिन ई तऽ हमरे कनिया छै। बुझक ई हमर कनिया नैरा में आबि के चोरी करे है हाँ बुझक अरे तोरी बहिनी अखन जे हम कोनो बात कहि दियै कि हमरे परिवार यऽ तऽ ई बुढ़िया हमरा 10टा बात और सुना देत आँय एना करै छी बात के चापि के राखै छी हे चल ना आइ कतऽ लऽ जाइ छियै एकरा सबके आँय, कतऽ लऽ जाइ छी एकरा दुनू के सजा देबै सजा देबै हाँ कतऽ थाना पर लऽ जेबै तोरी बहिन आ पुलिस के कहबै कि दुनू के पीटू बढ़िया से तोरी बहिन बड़का इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि जायत हमरा तऽ आँय थाना पुलिस कोर्ट कचहरी चलि जेबै तहन तऽ बाप रे नाक कान कटि जायत गाँव घरमे हमरा चले नहि देत लोक सब कहतै तोहर बहु चोरनी छौ आँय एना करै छै बचा लै छै आ देखो देखो देखियौ कोइ है ककरो बहु बेटी छै आँय आ ओकरा थाना पर लऽ जेबै तऽ नीक बात नहि छै आँय ताहि दुआरे एते बात कहलियै बहुते भऽ गेलै नीक बात की छै हमरा अहीं सिखाउ अहीं बताउ नहि नहि से तऽ गलत केलक हन गलत केलकै तऽ एकर सजा मिलतै ने यौ अरे एकर सजा तऽ मिलतै ने एकरा चारि धोती हम मारबै आब। अहाँ के छियै एकर अरे कोइ नहि छियै यहाँ तऽ फेर अहाँ किया मारबै हमरा खेत में से चोरी करके तऽ हम ना सजा देबै नहीं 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 सजा अहाँ किया मारबै? अहाँ हमरा कहू ना हम सजा दऽ देबै बढ़िया ना, ना। खाली आदेश दियौ अहाँ अहाँ बड़ी के आदेश इहे दै छी कि दुनू के लऽ जाउ थाना पर हाँ। आ थाना पर जाके आ दुनू के अंदर कऽ दियौ एकदम सही बात कहलियै सही बात कहलियै एकरा थाने पर दऽ दियौ चलिए चलिए घुसकी चलना चलना घुसकी चलना गे दैया गे दैया छुछुनरी वाला चाल चलन दुनू के हे भगवान बेटी रहैत ने आ सब काम धाम हमरे करऽ पड़ैया ओकरा रहैत हम शादियो विवाह कऽ देले धूमधाम से आ से नहि कै से सासुर जाके बसतै आ सेहो नहि बसै छै ओतऽ आ हमरे एतऽ रहै छै आ परीक्षो दै लए नहि तऽ परीक्षा देलकै तऽ चलि जेतै ने अपना तऽ आ से नहि कै इएह पर पाहुन औतै तऽ ओहो पर हमरे पर बिगड़तै से बिदागरी नहि करेबै आ की के दिन करेबै कि तू अपना गाँव जो रहिए पर पाहुन खोजैत हेतौ ओ किया जेतै काम चोर छै अखन तक कतऽ गेल हन आ से नहि आयल हन अखन तक कम्हरिया घुमै आ से नहि गेल आ तब हमरे अरे कतऽ जायब हैया देखियौ ने बेटी के चोरनी वाला काज देने छियै चोरबै है कन गाँवे में घुस के हाँ, ई तोरी के ई चोरनी वाला काम करै अरे छै। चोरनी वाला काज नहि करैया हाँ, अरे केकरा ने केकरा ने बाबू मकई में से मकई के बैल तोड़ के आ ओरा क के खाइ छलै ओ पकड़ लेने छलै आय आइ थाना पुलिस लऽ जाइ कोर्ट कचहरी सब लऽ जाइ छलै आय की कहै छै सुनै छी उ बात पाहुन नहीं है मामा पर वाली काकी ना हमरो जरा कबड्डी कबड्डी खेले छलैया हट कबड्डी कबड्डी खेलै छलै आय तऽ तऽ पाहुन अहूँ तऽ झूठे बाजै पकिया छी। वाला रोड पर मारि बेइज्जती करै छलै कहै छलै लऽ जाइ छै थाना पर एकरा केस कऽ देबै एकरा ई ऊपर सहिए बात छै बेइज्जती करै छलौ तू तऽ और ना नाम घिनेबे तो देव जतो नहि होइ छौ बाप। आई सबटा हिनका ढिलाई छै, सबटा हिनका ढिलाई। कथी हमर की ढिलाई छै से कह। हिनका ढिलाई नहि भेलनि? हाँ? अरे हिनकर बेटी आयल छलै मैट्रिक के परीक्षा दै लए, तऽ मैट्रिक के परीक्षा तऽ भऽ गेल छलै। हाँ? हाँ। तऽ किया ने दऽ एलखिन हमरा ओतऽ? हाँ? कल तऽ थोड़े दिन रहै छी आ तब हम जायब। अरे थोड़े दिन की? हम भगा दिअ थोड़ पकड़ के। मैट्रिक के परीक्षा खत्म भेलै, रिजल्ट निकललै। हाँ? आ की भेलै नहि भेलै, पास भेलै कि नहि भेलै? हाँ? आ से एको बेर हमरा फोनो पर नहि बतेलक। आ पूछै छलियै तऽ कहै छलै पास भऽ गेलियै फर्स्ट डिवीजन से। हाँ? अखन तक हमरा कोनो बातो नहि अहाँके क्लियर। नहि बतेलक? पुछियौ, पुछियौ। कथी कथी मैट्रिक में? एकेटा मैथ में खाली क्रॉस लागल छै और कुछो में नहीं। बाप रे बाप, पुछियौ। तोरा तऽ बजे तू कहली हम बड तेज छी आ से हमरा माथे में क्रॉस लागि गेलौ। गलती से भऽ गेलै बाबू हो, आब सबटा में एकटा में लागि गेलै तऽ कथी भऽ गेलै? भाई की भऽ गेलै? एकटा में लगा है, बहुते बड़का बात हुआ है। हाँ? इसका मतलब है पढ़ाई लिखाई पर तुम ध्यान नहीं देती थी। अच्छा। हाँ? ये चोरी वाला काज करती थी तुम यहाँ पे नहिरा में बैठ के। हाँ? इसीलिए फेल हो गया तू। कहै छलै एते हम पढ़ै छी, हम तऽ हरदम तऽ नहि रहै छी अंगना में से देखैत रहबै। सहेली सब जरा घूमते फिरते न टाइम निकल जाइ छलै हन। है, सहेली आपको काम देगी? हाँ? काम देगी सहेली? अखन जो हम छोड़ के चले जाए तो काम देगी? हाँ? कितना दिन रहोगे नहिरा में बाप के देहरी पर? कितना दिन रहोगे? हमर बाबू तऽ कहलकै सब दिन रहि सकै छी। सब दिन रह सकै छी। हाँ। जब तक बाप जिंदा हो तब तक। अब बाप मरलो टिंगा बिदर फुलबरिया जतौ की बस ओकर सैया के आसरा। दाय, आँय। तोरा हम धूमधाम से शादी विवाह कऽ देलियौ तऽ सासू ने बसबिही से ने। नहीं निक लगो तऽ घर से बाहर निकलना नहीं दे, पूछो तो तू पहले। तऽ बढ़िया नहि करै छौ, घर से बाहर नहि निकलऽ दै छौ, सब चीज मेंटेनेंस करिते छौ, तऽ तोरा छोड़ि देतौ आजादी, आ तो जेना घूमै छी। बुझियौ तऽ शादीशुदा भऽ कऽ आई सूट सलवार जे पहिरै कते लज्जा वाला बात छै। हमरा गाँव के जते लोक छै इएह गाँव आबै छै कोटा उठबै लए। हाँ, डीलर ना उ सब देखै जेतै तऽ की कहै देतै? नैहर में सब कोई पहना है सूट सलवार ना, तो आप कौन बड़का बात ओए, कर रहे? चुप ये। कुमार में जो पहनते थे तो पहनते थे। हाँ? अब शादीशुदा हुए, आपको घर वाला हुआ। हाँ? अब तो साड़ी पहनना चाहिए। क्या हमको दे रही है नहीं। मकई खाने के लिए? तोरा गोर लागे छौ, तू जो ऐसे लिख सासू, तोरा से हम तंग भऽ गेल छी। एकदम सही बात है। चलो जल्दी बिदागरी हो, जल्दी चलो, अखन के अखन हम तुमको ले जाएंगे। हम इसीलिए आए थे बिदागरी करके, आज जन्ना नहीं तना हम ले जाएंगे, यहाँ पे छोड़ेंगे फिर बहस के दूर हो जाओगे। चलो। तोरा दुआरे हमरा पाहुन झाड़ैया, एते बात कहैया। हाँ, अखने जेबै कखन तऽ? तू ने बात सुनबै छ हमरा? अखने जेबै तऽ? हाँ, तू अखने जो, तू हमरा तो चलती है कि नहीं चलती है तू रे? चलते हैं, जल्दी चलो। बाप रे बाप, इस सबका हिनकर पर अथी से भेलै, हिनकर ढिलाई से भेलै। हाँ? ई नहि शासन अपना बेटी के करै छथिन तें नहि एना करै छै। हाँ? पाहुन अखन धिया पुता छै, एहे ने समझेबै, आब एते टेंशन में अहूँ भऽ जेबै। भाई कथी ओहिसँ धिया पुता की है यौ? कथी धिया पुता है? हाँ? अखन थोड़े एते बुझै छै, कते दिन भेलै शादी विवाह के? अरे केतनो दिन हेतै। हाँ? अयो लोक बियाह किया करै छै? अपना सुखे ना। से तऽ अपने सुखे करै छै, हम कहाँ के चाम राखी? जब हमरा माय बाप के सुखे नहीं मिलते पुतोह से, हाँ? तो पुतोह के रह के कौन फायदा घर में? हाँ? तऽ अहाँ किया करै छी तऽ? अहाँ किया रहै छी तऽ? बुझियौ, देखै छियै, देखै छियै। चलू। कखनो तुरते चोरी के ऊपर काज तऽ कखनो करबाक नहि चाही। हाँ? ना। हीरा के चोर, हीरा के चोर निकलै छै। से तऽ सहिए मे कहै छी। हमर बस चलतै तऽ माँ के चोरा के बेच दी। बुझी, देखा, बुझी। देखा। अरे ई मतलब की बाजै छै? अहाँ के नहि, नहि, नहि। अहाँ के- चलो नहीं छोड़ेंगे, यहाँ पे छोड़ेंगे तो तुम और जाइ छी। निकल, तीन नंबर के निकल। डकैत निकल जाओगे तुम। बाबूजी, हाँ। ओ झोरा में हिनका खाए वाला सेव संतरा छै। ठीक छै, खा लेथिन। खा लेबै। चलो। बड़का सेव संतरा चलो। लगा लिअ। अपना खाइ छै, बात मुट्ठी करता भर- है। तुमको ये अपने होता रखेंगे, नूने रोटी खाएंगे, वही खिला के तुमको रखेंगे। ओना तऽ नून छै हमरा लग। बुझिए। ओ मकई ला लेने छलियै हँ, मकई ला। अरे बाप रे बाप, है मुँह झापिया इस मकई ला नून लेने छलियै। चलिए चलिए, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए हमर कनिया के छिछा बिछा। अहें कहियौ तऽ यौ, हाँ, गाँव के बेटी डाटी छलै आ बेटी डाटी भऽ कऽ चोरी के काज करै छलै, कते हिनताई वाला बात छलै। हाँ, कते बेटी के सामना करे पड़लै। अहें सब कहियौ तऽ एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे चोरी के तऽ काज कखनो करबाके नहि चाही।